3 5 7 1 5 9 ऐ खुलि गेलै खुलि गेलै खुलि गेलै नाम ना खुलि गेलै नाम ना। अब अपना डार्लिंग छे बात कर लेबै। डार्लिंग छी उठा उठा डार्लिंग हाँ, उठा। ही ही ए गे पपी ए गे देखाय छौ। अरे तोली में तोलो तोलो हम देखै छियो तोलो गे बल सुंदर लागै छै गे आय। अरे बाप ले बाप गे लिपस्टिक केना लगेने छै गे ई ई तू कहाँ मिचकल मारने चलिए। हम चेक केलियो नहीं चलो मिचकल मारल न मैसेज केने चला तू। और तुला पता हो पोपी तुला पता हम देखी न पढ़ाई ला बैठल चलिए हमर बाबू नहीं है अंगना में बुझली। हे हो गए तो मातल देख लेलियो। ले तली का उजला उजला मुले ले गए मुले ओ गे की कहियो तोला बिना हमला पलियो में नहीं नीक लागैया पले में नहीं नीक लगैया छदकन तोले याद अबैया की बतैयो जान गे हमला भ गेल प्यार की बतैयो जान गे हमला भ गेल प्यार बुझली। तोला हमला प्याल बहुते भ गेलो। ओ तो ए बिया ओ कलिया हमले छे तोरे से बियाह करबो। ओ बाप ले बाप कितनी नीक लागी गे बाप ले। ये मन नहीं होया कि फोन काटी मन तो होया भलो ला तोले छाते हम बतियाओ। माल जाल के घूर धुआं लगा देलिए अब जाय छिए। ये एगो बात छे कल तोल मुस्कान जे छो बाप ले हमला ते घायल को दैया घायल। अरे बाप आय ई हमर बेटा मोबाइल से बतिया रहले हन लेकिन हमरा घरे मोबाइल तो नहीं है। आखिर एकरा से आखिर केकरा से बतिया है से नहीं जान। बाप ले बाप तोला लूप के कौनो ने जो लगे जद कौचे कौचब तो लगे गे तोला लूप के कौनो नहीं जो लगे जद से कौचब तो लगे नहीं न जाला न लगत भगवान के गे जान छुन लागई छत चांद छे। अरे बाप ई तो झूना लाल के बेटी है झूना लाल के बेटी है। हाँ पता लागल ई शर्मा जे है पढ़ाई नहीं करे है ई मौगी छोरी से बतिया रहल हन बुझियो। की हम सपना देखने रही अपना बेटा के खातिर जब पढ़ लिख कर नाम करत हमर नाम के रोशन करत। आ से देखियो देखियो खेलबार करल अपना भविष्य के संगे खेलबार। लेकिन लेकिन डायरेक्ट अखनी कोनो बात नहीं कहबै हमरा दिमाग से काम लिए पड़ते दिमाग से। कहलियो की गे बउआ बाबू हमर चले ले गे फोन लागे हमर बाबू चले ले। हाँ बाबू चुना लाल हाँ पढ़ाई लिखाई करे छा कि नहीं ठीक से? हाँ बाबू पढ़ाई लिखाई बढ़िया से कॉलेज छिए देखे जा ए फल आम के गाछ हाँ। बी फल जिलेबी गाछ हाँ। सी फल कुत्ता गाछ ई फल हाथी गाछ। रे की तू पढ़ रहला रे ठीक से पढ़ हिर जे लगा का ओइमे मिस्टेक न होय के चाहिए ना गलती होय के चाहिए। ए बाबू हम तो एक हाथ पढ़ लेलिए एक हाथ। की कहला? एक हाथ पढ़ लिए यानी सबसे जे स्पॉट छी तू सबसे स्पॉट छिए नंबर 1 पर छिए पढ़ाई लिखाई में। हाँ एहने विद्यार्थी तू बन कर रही है, लेकिन मोबाइल तोबाइल के फेरी में नहीं रही है तू। छी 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 छी, मोबाइल से धिया पुता गंदा भ जाय है। बाबू की नाम ल लेला पेल मोबाइल के, हमरा बद खराब लागैया कोई नाम ल लिया मोबाइल के। तो अरे हम तो देखे नहीं चाहे छियै बाबू मोबाइल के, कोई चला गल देखत रहल तो मन होए कन की मोबाइल छीन के। हाँ हाँ। और उठा के बजाय दिए, फोइले दिए। तोरा मोबाइल नहीं हो से फेल देखा बाबू, फेल किया न बात कहे चा, तू खरीद के देलक हो। मजाक के लियो, मजाक के लियो हन, मजाक के लियो। तब सरबा हमरे जनमला हमरे चरबै है। ए अखने देखले मोबाइल से बतियाइत आ की कहै है हमरा मोबाइल नहीं है। ठीक है ठीक है बेटा, लेकिन ई छाड़ा जे है बात करे है छौरी से, तो छौरी मोबाइल से बात करैत होते। ए बात के पता करे के लेल हमरा झुआलाल के घर जा पड़ते, झुआलाल के पास। बउआ। हाँ बाबू। ठीक से पढ़ाई लिखाई कर, बुझला बाबू? तू चिंता नहीं कर, तोल छपना जते का ना छप पुला कर दबा। क्लास में तोरा फर्स्ट डिवीजन आवे के हौ आ नाम रोशन करे के हौ। एकदम नाम रोशन करबे, बलका कलेक्टर बनबे, अब कुर्सी पर बैठ के खाली 50,000 लाख रुपया कमेबे महीना। ठीक है ठीक है ठीक, पर पर माइट के घर का आता के कोता के बिल्डिंग आबै छियो हम, दूरा पर से आबै छियो, कनी दूरा पर से आबै छियो। ठीक है जा। सबसे पहले झूना लाल जी के पास जाय छियै, नहीं बात के जे हम फेरबै तो उ जे है अपनो बचिया के नहीं चेतेतै। आ हमर बेटा तऽ बदमाश भइए गेलै, नहीं जानि आगे की करत की नहीं से नहीं जानि। बाबू हमर तऽ चलि गेलै दूल्हा पर। बाप ले अब तो कहीं आधा घंटा नहीं थे बाबू हमार। फिर जी अपना जाने मन से बात करेंगी। टीली लीली। अरे बाप हैं, सरवा बापो के ठेक ले, देखलिए कहल के मोबाइल नहीं है, अखनी मोबाइल निकाल के फेर बतिया लगले। जरूरी फोन लगात आ जखने फोन लगे तो छोरी बतियाइत होते ओकरे से, जैसे स्पॉटे पर धऽ लेबै, स्पॉटे पर। हाय हमर बाबू चल चले गए ते के चलते बुझा। झूनालाल जी छियो? क्यों ढोल बाबू की बात छै यौ? झूनालाल जी अहाँ के बचिया कहाँ है? पढ़ाई करै छै, घर में छै। तें ना यहाँ अनर भऽ के बैसल छी हैं? एतऽ गलती पर गलती बच्चा कर रहल, अहाँ के पतो नहीं छै। हमरा तऽ सही में नहीं पता है रे। अहाँ के बचिया हमरा बेटा से वीडियो कॉलिंग पर बात कर रहले हैं। अहाँ बेटा के काटिए देब हम। देखी धीप गेलिए ना। हाँ धीपे वाला काहे करिए? 20 रुपया वाला तवा छी चदरा के, जे चट्टे धीप जाइ छियै। हैं ते धीप जाइ छियै रे। उचित बात अहाँ कहलहुँ हन। देखू तान में हमहूँ बैस सकै छली, लेकिन हम बेटा वाला छी, अहाँ के इज्जत बचावे खातिर हम जे नॉर्मल बात कर रहल। हमहूँ तऽ के बेटी वाला छियै। यकीन नहीं होय है तऽ चल के देखियो, देखियो। जाइ छी ढोराई बाबू, देख हमरा बेटा से बतियाइत होत, देख लै छी ढोराई बाबू। हां रे सही, तू एनाहिते फोने पर हमेशा हमरा भनसा तनसा करे में नहीं नीक लगै है। हम भनसा नहीं करबो तो एनाहिते रहिए किया? तुरी बा देखलिए ई तो बहिन झूठे सहिए में देखलिए। हां हमरा यहाँ झूठ बनाबै छली, आ स्पॉट पकड़ लिए हां अपना बेटी के। तू एनाहिते फोन रह दी कखन तो कटिहे नहीं। तोर बाप कत गेलो रे? हमर बाबू गेलै दूल्हा पर। हमरो बाबू नहीं है, हमरो बाबू नहीं है। अरे तुरी बा देखलिए, देखलिए। हां हमरा यहाँ झूठ बनाबै छली। ई तो मस्ती में बतिया रहल या अखन। यो सरकार जुग जमाना है, कहीं आगा नहीं बात बढ़ जाए ते दुआरे बात के जे है तुरंत निपट लिया। सही में हां हाँ, आ समझाओ अपना बेटी के, समझाओ। फूफी बाबू, फूफी बाबू। हां बाबू ई कत से लो मोबाइल? मोबाइल कहाँ है? मोबाइल मोबाइल कहाँ छै? कहाँ है मोबाइल? के बाहर निकालू ना, बाहर बाहर निकाल तू, पहले बाहर निकल तू। जा बाबू बस पूरा तो मन होइया। मोबाइल के दे? ककरा से बतियाइ छली फोन पर? बाजली फोन पर। हाय फोन पर फेर बात के जे है तोतला का नहीं बात। ककरा से बतियाइ छै तू? चुनालाल से। चुनालाल से देखलियै हमर बात भेल स्पष्ट। ओहो के बेटा तते खराबिया से अपनो बर्बाद हेतै, हमरो बेटी के बर्बाद करू। यौ झुनालाल जी किया हमरा अच्छा, मोबाइल के रहल छी? मोबाइल के देलकू? मोबाइल मोबाइल जल्दी बता के देलकू से। अरे बाज ना, मोबाइल बाज क्यों छै? बाज ना। चुनालाल। चूना लाल, चूना लाल, चूना लाल मोबाइल देलकै। जा दूर काका, दूर काका, बाबू कथी भऽ गेलै? हां दूर काका, दूर काका, कनि पानि दे, कनि पानि दे, पानि दुर्गा, दुर्गा। बाप रे, 20,000 रुपया, 20,000 रुपया हम घर में से यह दुआरे गायब भ गेल। भगवान, हमर बेटा केहन कुपातर भ गेल। की की सपना देखली बेटा के खातिर जे बेटा पढ़ लिख के जे एगो ऑफिसर बन, लेकिन सरवा 9 लाख भ गेल, 9 लाख भ गेल। ए झोल बाबू, हां अपना बच्चा कहियो हमरा घर पर चलते, घर पर चलते। तोरा घर पर किया जेबा? घर पर किया जेते यौ? हमरा बेटा के साय में तू जे पुरमा सा करा हैं जे मोबाइल के देलकौ से हम कोना तैयार छी त चल चल चलो चलिया। लाइन में बड मोन चाप, चल ना गंजन होइ त चल ना, चलिया चल ना तू। तोली बहिनी पलियो में नहीं मोन लागे, केन चिकन जानू छे अपना बात कले छलू आ छे ओकर बाप कहां से ने कहां से चलि ले आ ये कोलती मोने नहीं लागत लो पले में। आओ आओ ए शर्मा, ए बाबू मोबाइल का, मोबाइल का निकाल बाहर मोबाइल। हां ए बाबू हम त कहै छियै ना हमरा मोबाइल जब जे दोस्ती नहीं लइया। हमरा सिखेबा तू, हमरा सिखेबा शर्मा रे, निकल तू। अखनी जे छौरी से बतिया छली वीडियो कॉलिंग से मोबाइल की केला हमरा तू सिखबै छ रे? हमरे जन्मल तू हमरे चरबै छ हैं? तखनी खिना सबटा हम देख लेन छै ओका काट ले नुका का जे वीडियो कॉलिंग से छोई से बतिया छै तू हैं? बहिनी केला मोबाइल चल बेटा, तोरो से बसल छ, तोरो से बसल छ धरवा, तोरो से बसल। ए चुप रहू अहां, कते चुप रहू बाजल छी हैं? अहां के बेटी बसल है पैसा के। हां बाबू मोबाइल तू देली छल केकरा? ए छौरी के नहीं हम के देबै मोबाइल, एगे हम देली गए तो तू नहीं देली जा, तोरे नाम के छौ, तोरे नाम देखल पुरवा बेला पुरवा से हां हे का काम चल जा, हे जा जा हमरा आबै छै के, हमरा आबै छै के गए शर्मा हमरे छु। ले ले बाबू बाबा बाबू बाबू हमरा तोरो हम पिटबौ, तोरा मना के घर में सब 20,000 रुपया निकाल का आ छौरी के तू मोबाइल देली किया रे? ई तोर लोर हौ कि जोर हौ? हम अगला जे मोहब्बत करे छै ते देलिए कलित के मोबाइल। मोहब्बत हैं? मोहब्बत की होय रे? मोहब्बत की होय है? मोहब्बत के बारे में तू नहीं बुझे छा? नहीं हमरा नहीं पता है। ये टीवी में जे देखा जाके हीरो हीरोइन पकड़ के ये नहीं ना नाच करे छे, प्यार करे छे, ओकरे ने कहै छे मोहब्बत। अरे सरबा अखन तक तोरा बेटा अखन तक मोछ के पन्नी नहीं लो, मोछ के पन्नी से बुझाई छौ। सरबा ई मोबाइल देख के टीवी देख के बहस गेल हन हैं? अखनी जे मोछ के पन्नी निकललौ नहीं शादी करे ले, लव करे ले, मोहब्बत बाप रे बाप। ए अब नहीं करबा ई जे सही मौका पर जे नहीं धरती आई तो नहीं जानी हम इधर प्रतिष्ठा के मिट्टी में मिला दे। ई देख लेलिए तब ना, देख ले झूना लाल जी देखलिए। हां दोनों के गलती छै ना रे। हम अहाँ कहै छै कि धिया पुता जे बच्चे है, लेकिन बच्चे सब जे सियान वाला काज कऽ दै, बहुते करै छै, ठकि लै छै पढ़ाई पीछे। यौ झूना लाल जी ओ तऽ बाल बाल जे अहाँ के इज्जत बचि गेल, नहीं तऽ यहाँ के इज्जत मटिए मिल जाए। सही में कहै छी अहाँ के बेटी कटा जी। जाओ जाओ घर पर समझा बुझा जाय छै घर पर, पाती पाती दगबै घर पर, एकरा घर में बंद कऽ के पाती पाती दगबै हम। चल ना तू घर मारबा चुतर पे के चुतर लाल कऽ देबौ, हम चुतर लाल कऽ देबौ। देखलिए सब्सक्राइब बाबू अपने सब आँय, हम अहाँ कहै छियै कि बच्चा जे है धिया पुता बच्चा है, बच्चा है, लेकिन बच्चा सब जे है आइ काल्हि के युग में तेहन तेहन कांड कऽ दै है कि my बाप के जे है बुझियौ जे बोलतिए बंद कऽ दै। आइ सबके दोषी भेलै गार्जियन। गार्जियन जे है धिया पुता पर ध्यान नहीं देतै तऽ अहिना बहस जेतै आ बहस के दूर भऽ जेतै आ नहीं जानि आगे कोन कांड कऽ जेतै कोन नहीं। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि बाल बच्चा पर हमेशा गाइडेंस करू, कतऽ उठै है कतऽ बैठै है, पढ़ाई करै है कि नहीं करै है, हमेशा ध्यान दिया। आ नहीं ध्यान देबै तऽ जहिना हमर बेटा बहसि गेलै हन तहिना अहूँके बचबा बहसि जायत।